कि ना हमर घर वाले हमरा छोड़ के चलि गेल। हम के देते हमरा खाय ला? पानियो न पीत रहे छी अपने से। आगे धोछिया ही कोन हवा बिहार हो लई के देह में तेना उ धियान घोरे छे आ एकरा बदल सट्टा बीमारी पकड़ लेने कते जोर से चोट लगले हमरा। गे बहिन, गलती भऽ गेल, माफ कर दे हमरा। तू जे गलती माने छी, हमरा चोट लगले से घुर के औतै गलती कर के, तब तू कभी गलती भऽ गेलै? एना नहीं बाजना बहिन, आज तऽ हमरा जान से मारि देतियै। जान से मारि देतै? है तोरा सना भागली के जान से मारता? सही बात कहै छौ बहिन, हमरा बात के विश्वास करना, हमरा पीछा गुंडा पड़ल छलै, केहनो तो जान बचा के हम भगली। तोरा जे गुंडा ले बारे छलो, कोन हीरा मोती छा छार ना गहना गुड़िया से गुंडा ले बारे छलो गे? सही बात कहै छौ बहिन, कोई हमरा जान से मरवावे के कोशिश कर रहल छै। दूर जो, मुँह ने काना बीचे में दोकान ने तान छै से तोरा पर गुंडा लगा दे तो मरबौ त। ओ बात हमहूँ बुझै छियै बहिन, हम कोनो नेताइन नहि छियै, लेकिन हमरा पछाड़ी गुंडा कैला हाथ धो के पाछा पड़ल है से कहता? हमरा चेहरा पर तोरा डर नजर नहि आबे हो? सबसे पहिले ई बात हमरा बता, तू ओते भोरे कथी करे गेल छलही चौरी में? कोई कोनो छौड़ा टाइम देने छलौ आ मिले ला आबे ले? तब कहे आदमी की सौतीन सौतीने होइ छै कि अभी हम मौत के मुंह से उगैर के एली ग, आ तू हमरा पर झूठे फूसे के लालछन लगाबै छी। घर के काम धंधा छोड़ के कथी ले चल जाइ छी घूमऽ? जब तोरा था हो घर में काम करऽ पड़े है तो तोरा दिमाग नहीं हो आ कोई मार देतौ तो? मार देती तऽ कथी भऽ जतियै? तू तऽ वएह चाहै छी ने, बिजली मरि जाय जे हम शांति से रही, फैल से रही, तऽ मरि जतियै तऽ मरि जतियै, मारि देतियै तऽ मारि देतियै। हे, भोरे भोरे हमरा दिमाग नहीं खराब कर, जो काम धंधा पड़ल है काम कर गा। आ साई कतऽ गेल हौ? ओकरा के लौतो खोज कऽ? आ ये तू जे एहन बात बजै छी, खाली हमरे साई है, तोरो तऽ साई हो ने? नीक रहे तऽ भरि भरि दिना तू ओगरि के बैसल छली, आ ओकर एहन समस्या पड़ि गेलै तखनी तू खोजैयो नहि जाइ छी, नहि घर के अंगना के काम धंधा करै छी, सबटा जिम्मेदारी हमही बकू? हाँ, तू है बकबी जमा जिम्मेदारी, हम नहीं बकबो। चुपचाप खाना बना के, हम देखै छियै कोर फुट्टा कतऽ गेल है मोरै ला जोरै ला। कि ना हमर घर वाले हमरा छोड़ के चलि गेल। हम के देते हमरा खाय ला? पानियो न पीत रहे छी अपने से। हमर घर वाली पागल है, हमर घर वाली पागल है, हमरा छोड़ के चलि गेल, हमरा छोड़ के चलि गेलै हमर घर वाले। हमरो जे ई सार भैया, ई सार तऽ पागल भऽ गेलै, लेकिन हमरो परेशान कऽ के राखि देने। अब ओकरा आब हम कतऽ खोजू एहन रौदामे? कारी तऽ छबे छी, आरो ई रौदा हमरा कारी कऽ देत। इहो सार कतऽ ने कतऽ भागि जाए, एकरा सब दिन आब हम खोजू, पकड़ के घरे ला जाओ। ओ बम बम भैया चाहो, बम बम भैया, ओ बम बम भैया छा। देखै छी कतौ है नहीं सार के आइ जइया पहली बताई हम। और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है। चीर के देखे दिल मेरा तो चील के देखे दिल मेरा तो तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है। पानी पीबी चिची या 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 भाई गेलै। एकरा हम सब तक लेलियै या के खाली ए ए चल घर ए कथी कर छा के छै? आयो के छी से तू चीनी नहीं छो हमरा। ओ तोर छोटका भाई छियो। मोटका साई केकर मोटका साई? हम ना जबो, हम खेलबो यहाँ चिट्टी जरे, हम चिट्टी जरे खेलबो, हम चिट्टी जरे खेलबो। घरे चला खेलिया, सबके दिमाग के चाट के तू जो रख ले। तू जो तू जो तू जो, हम ना हम चिट्टी जरे खेलबो, चिट्टी जरे खेलबो, चिट्टी जरे। ना ना मार, ना मार हमरा, ना मार, ना मार चिकला, मार चिकला हमरा। चल घर चल चल। हम ना जबो घरे, चल चल ना जबो घरे नहीं। आई दूगो फ्रूटी लेने छी तोरा लागी किन के। कटे कटे। चल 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 चल। भौजी ए भौजी, नहीं छी घर में? बहरा निकलू ना। के छी? ए दुलारी बौआ, या या बैसू। ई घर में सब आज नहीं फुटिया भौजी, घरे में रह छ, बोलबो नहीं करै छी। ए बौआ, भनसा चढ़ल छलै, आउ न बैसू न, लू आउ बैसू। भौजी घरे में छी, अब तैयारी वारी होइ छी, कतऽ जाय के विचार हवा से? चौक दिसन जायके छलै बौआ की, ताहि दुआरे तैयारी भेल छी। भौजी अहाँ से नहीं हमरा जरूरी बात बतियाए के, ताहि दुआरे हम अयली अहाँ के घरे। हाँ बौआ बोलू न, कोन जरूरी बात बतियाए के है, बोलू। हे भौजी, हम एगो लड़का जोड़े ने हम प्यार करै छियै, हमरा हिम्मत नहीं होई कि हम एकरा जाके हम कहबै, अहाँ बात मिला दिअ ना। आ ये बौआ, ई लड़का के है? नाम कहबै तब न बात मिला देब। हे भौजी, एतना बके नहीं हेबा पठिया, एकरे जोड़े हम प्यार करै छियै, अहाँ बात मिला दिअ ना। हे बौआ, अहाँ ई बात न अपने से कहती तऽ बढ़िया छलै। हमरा अपने से कहे के रहते तो हम जाके कह नहीं देने रहतियै, हमरा डर लगैत रही आगा आगू में, आ जाइते लाज लगैत रहिए, आ दोसर के भौजी रही तऽ मिला दे, अहाँ नहीं मिला सकै छियै हमरा से। ये बौआ, कथी के अहाँके मम्मी पापा बुझत कथी कहते? हमरा बोल बेटी के बिगाड़े हब, हमरा झगड़ा लड़ाई करत। ए भौजी, नहीं अहाँ कहबै आइ आ नहीं हम कहबै तऽ कहते के जनती तब ने अहाँके झगड़ा करत। ए भौजी, अहाँके गोर लागि के कहै छी मिला दिअ ने, हम बहुते प्यार करै छियै एकरा से। ठीक है बौआ, एहन भग हमरा कहै छी नहि तऽ कोठिया के एक बेर हम कहब। भौजी अहाँ कहबै नहि तऽ अहाँके बात के माना नहीं करत, देखबै हाँ कहबे करतै पठिया। बौआ ये एगो बात कहू तऽ, कोठिया के भैया केना पागल भऽ गेलै? ये भौजी केना पागल भऽ गेलै? छोटकी अगर फ्रूटी नहीं हबा, एक नंबर के नंगटी नहीं है, उहे के टेंशन से पागल भऽ गेलै बेचारा। ये बौआ, ई तऽ हमरा नहि बुझाइ हब कि टेंशन से पागल भेल, हमरा बुझाइए दोसरे कारण है। ए छोड़ू भौजी का घर के टेंशन, हम कहलिए नहीं ओ बात पर ध्यान देबै अहाँ। हेतै बौआ, लू हम ध्यान देबै। तऽ ठीक है भौजी, जाइ छी घरे। हेतै तऽ लू ने खाना खा लू तऽ जाय। नहीं भौजी, खाइए के आयल छलै, जाइ छी घर ही। चला ना घरे, बात बुझा ना कैला वाला पर पागल। चल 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 चल। फ्रूटी पीवा कि नहीं? फ्रूटी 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 पीवा, चला फ्रूटी चला। फ्रूटी दे, फ्रूटी दे ना। घरे जेबा चला चला, ई तोरा पीवा छै। ए बेटा बे बे। हमरा फ्रूटी दे, ए चल। फ्रूटी दे हमरा। फ्रूटी फ्रूटी करिया तभी से दिमाग खराब कर देने, थका देलक दो गप्ते दो गप्ते। भौजी ये छटकी भौजी, ए बाहर निकलो। कोइले भी जाइ छी? ए नहीं आओ, पागल का कुछ कर रहा ए। कतऽ छलै ये? कतऽ से लड़िए गई कोर फोटा तऽ हमर घरे छिछियाले घुरे तऽ हम कते पकड़ू ग? कत्ता छला उ पीपर गाछी ना चौक पर के, ओये जाके बैठल छला, ओये बैठ के चुट्टी जोरे खेल चला। देखी ना केना बाल खींची, ई बालू केना खींची, देखी ना बाल कोर केना। फुटा मोर मोर जो ना ओकरा हमरा कपार खाइ छै। केला मारै छै हमरा? फ्रूटी देबो तैला केला मारी छै। अरे तोहर बाप कमा के ध गेल से फ्रूटी किन किन के देबा, तू मुंह में खा करबे? कथी के कथी न देबो त न देबो त तोरा लात लगे मारबे, तोरा मार, तोरा मार। कथी मारते तू? बंद कर दे जा तू पर फुटा के बढ़। भौजी एना करू, जौरी ला के आओ त एकरा पानी छी बे आया बैठ बैठ। केला मारी छै हमरा, तू केला मारी छै बटिया? कौन फुटा के कितना पैंट जे पेरने है बच्चा वाला? हमरा न बांध। कथी करते आय तो तू सब कर भगवा, तोरा खोजत देबो हम रौदा में। आय आय मार। हम न देबो। ना मार हमरा, ना मार। तोरा सबके दिमाग नाम के चीज नहीं छ, एकरे जगह तू सब पागल भ गेल छी। आय तो ओकरा हम कथी करिए? घर में सबके मारी पीटी आ जबरदस्ती करिए तो ओकरा हम छोड़ दिए? तू तो एहने छ आइ गे, तोर दिल केन हो? तोर दिल हो कि पत्थर हो? तोर त साई हो ने, तोर त सुहाग हो, घर वाला हो, तब केना के तू ओकरा पर हाथ उठाबै छी, मारै छी गे? तो साई है तो ओकरा कथी करिए? पूजा करिए? ई साई नहीं, लात खाए वाला है। तब कहे कि सुख रहै छै त सब ओकरा ना रहै छै आ दुख पड़ि गेलै ने त सब साथ छोड़ि देलकै, तकर पर करै छी गे? तो बुझि जाइ छी तऽ बजै छी कैले। नहीं कर सकै छी ना त नहीं कर, नहीं धर, बुझली ना? हम अपन घर वाला के ख्याल हम अपने राखबै, लेकिन हमरा घर वाला पर हाथ नहीं उठाउ, बुझली? ए तो हमरो बात सुनो, घर में से जे छिचिया के भगी हवा तो फिर हमरा नहीं कमाना के लागी, अपने जाबा ना। हाँ, तोरा सब हम गोर लागै छौ, नहीं कहबो लाबै ला पकड़ धकड़ के जतऽ मन देतौ तऽ ओकरा जाय दे, लेकिन हमरा घर वाला पर एना अत्याचार नहीं कर, नहीं हाथ उठा। तऽ भगवान बेईमान भेलै जे हमरा घर वाला के एहन दुख देलक ग। ओते नेक चुबै सनिक बान्हि के नहि राखल छै के घर में। देख केना बान्हि देने हमरा घर तो वाला खोलो के। बांध देना बता खोलो। छोड़, निकल। तोर घर वाला नहीं, बुझली भाभी, ना? छोड़ दियो। तोर घर वाला छोड़ नहीं दियो। ना तो तू अखनी एहन हाल नहीं देख सकती, बुझली ना? देखियो भौजी, जे अहाँ के कह के हवा ने हमरा कहू, भौजी के अहाँ एक शब्द नहीं कह सकी छी। हाँ, हम तो सबटा बात तोहर बुझै छियो। हम ओकरा कहले एक शब्द कहब, उ तो तोहर बाउ हो, तोहर ढौरबी बाउ हो ओकर फुट्टा। हाँ हाय, हमर घर वाला है उ, हम ओकरे लऽ के रहै छियै, तू कथी कहले भी गे? हाँ गे, घर वाला के लात मारै छी, रंग रंग के दशा करै छी आ देवर से प्यार करै छी। गे, एते बड़का बाप लगे कतऽ रहबी तू? कतऽ तोरा बास हेतौ? नरको मे तोरा बास हेतौ दचियाई। गे, बेसी हमरा ला मुंह नहीं खाली कर, ना तऽ यहाँ से झोटा पकड़ के अंगना में घिसिएबो। भौजी, कथी अहाँ एक जोड़े मुंह लगबै छी? चलू घर में, नहीं लगाओ एक जोड़े मुंह, चलू ना। जो धोछियाही। सी तो केन के बांध देने नी दर्दी कहीं का। उठू त आगा, हर दिन समझाबै छी घर से बाहर नहीं जाओ, कहू तऽ रास्ता पेरा कतौ चलि जाइ छै बिना पूछल आ गाड़ी वाला आबि कऽ ठोकर मारि देत अहाँके तऽ। हम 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 फ्रूटी पीबा, हमरा फ्रूटी दे ना, हम फ्रूटी पीबा। फ्रूटी पीबै? हाँ, हाँ। अच्छा ठीक है, नहीं करू बात, चलू अहाँके हम दोकान पे कीन दै छी। चल, हमरा फ्रूटी हाँ, दे। चल। फ्रूटी। अरे बाप रे बाप, कते टेंशन हमरा भऽ जाइ है। भौजी, अहाँ ओहि बात के टेंशन केला लै छी? अभी हम सबे छी ने, ओहि बात सबके टेंशन नहीं लू अहाँ। सुति उठि कऽ भगवान के गोर लगै छियै हम सब दिन से कोन फुट्टा कहिया मरि जेतै से हम एगो खांसी ओकरा देबै एक बरन। भौजी, अहाँ कैला टेंशन लै छी से कहू तऽ? ओकरा घर में एको रत्ती वैल्यू है? आय कतौ से अभी है तऽ अहाँ लती अभी छी, हम छोट भऽ के ओकरा जुत्ती अभी छी। आय आ जिंदे है तऽ कथी कऽ लेती उ, कहू तऽ? ये जिंदा के बात नहीं, पागल भऽ गेलै से आर हमरा दिमाग खा ले है। भौजी, एगो बात ई कहू तऽ, सार भैया तऽ है पागले ने, लेकिन जेतकी भौजी ओकरा लगे ओते केना उड़ित रहे? ई आ हमरा आगू में उ बढ़िया बने के कोशिश करे से हम साई के बड़े मानै छी, बड़े इज्जत करै छी, बरदानी छी, सब दिन तऽ जमा हमरा देखबैत रहे, लेकिन हमरा आगू में उ नहि चलते। भौजी, ओकर टेंशन नहीं लू, ओकर टेंशन छोड़ दियो। आय खाओ पियो आ चिकन से रहू, बुझलियै? उ तऽ हम बुझिते छी हमर साई मरि गेल है। हाँ। लेकिन एगो बात कहै छी, सुनू ने। कथी भेल से कहू ने। खाली 5 मिनट। 5,000 रुपया? आ 5,000 रुपया लऽ के अहाँ कथी करबै भौजी? मेकअप के सामान और सठि गेलै मेकअप लेबै दूगो साड़ी लेबै ताहि दुआरे कहली ओते भौजी नहीं कोनो बात हमरा सैलरी छूट दियो तो हम ओहिमे से अहाँके 5000 रुपया दऽ देब आ जे किनक होइत ने अहाँ कीन लेब आ हमरा कते मानै छै यो पठिया ई तऽ भौजी छी तऽ भौजी के मानती ने आय एगो बात सिखा दै छी पठिया ई धोछिया ई सौतीन जे मांगत एको रुपया तऽ पपनी में नहीं सट देब ओकरा ओकरा तऽ हम एक रुपया तऽ देबे नहि करबै एगो बात ई कहू तऽ अहाँ हमरा मानै छी हम अहाँके मानै छी तऽ हम अहाँके दऽ दै छी ओकरा तऽ हम एक रुपया पपनी में नहि सटऽ देबै तब ओहि साँइ बहू के सुझेतै भक भक ने कहतौ से पैसा होतै ने साँइ कमाइ वाला से तऽ पागल भऽ गेल कथी करतै गिड़गिड़ा के होतै हमरे पैर पर गिरेला हमरे से पैसा मांगते हाँ, हम तऽ भौजी। लतिएबै होते भौजी अहाँ लतियाएब लेकिन ओकरा पैसा वैसा नहि देब अहाँके हम पैसा ली देखै छी जाउ एगो फ्रूटी लेना हमरे मन चलि गेल ऊपर फुटा कहै छलै फ्रूटी फ्रूटी से हमरे चलि गेल जाउ। फ्रूटी पियब हाँ, जाउ। फ्रूटी तऽ अहीं के नाम हवे ये भौजी अहीं के ला फ्रूटी पियब छोड़ि दियौ नहि पियब अते मजाक नहि करू जाउ। आइ होते लू हम आनि दै छी फ्रूटी कीन के कटियाब होते कोन ठाकुर फुट्टा पटिया पटिया साला हमरा मारलक पटिया तऽ अहाँ मारे खाय वाला काम करैत रहै छै हर समय आँय अहाँ जे हर समय एना परेशानी करैत रहबै सबके तऽ लोक और काम धंधा छै कि नहि छै से कहू तऽ अहीं पाछा रहते लागल पुरुटिया हमरा लाते लाते मारलक एहने ते अहाँके लात लए कऽ मारलक ने ओकरा तऽ पिलुआ फड़तै कोनो नरकोमे ने ओकरा बास होतै लेकिन एगो बात कहू तऽ अहाँ कैले सबके एते परेशानीमे डालैत रहै छियै कैले घरसँ कतहु भागि जाइ छियै पड़ा जाइ छियै से कहू तऽ कतऽसँ लोक खोजि खोजि कऽ अहाँके लाबैए तैयो भागि जाइ छियै ना हम फ्रूटी पीबाओ हम चुट्टी जोरे खेलबाओ अहाँ जे कहै छियै हम फ्रूटी पीबै अहीं कहू तऽ हमरा लग पैसा कतऽसँ एतै अहाँ नीक रहियै सही सलामत रहियै तऽ कतऽसँ कमा धमा कऽ लबै छलियै तऽ हमरा पैसा कौड़ी राखै लए दैत रहियै तऽ रहै तऽ सुख भोग करै छलियै आ भगवाने अहाँके साथ एते बड़का अन्याय कऽ देलक हमरा के देतै से कहू तऽ सुनू ने हमर बात हम फ्रूटी पीबाओ फ्रूटी हम फ्रूटी पीबाओ अच्छा ठीक है चलू एना चलू ने सीधा भऽ कऽ भौजी कतऽ लऽ छी एकरा पकड़ि के एकरा हम कतऽ लऽ जेबै लऽ जाइ छियै दोकान पर धिया पुता जकाँ जिद करे हम फ्रूटी पियब फ्रूटी पियब घरमे मर्द पुरुख नहि है पोठिया नहि लऽ जा सकै छै अहाँ अहाँ लऽ जाइ छियै अहूँ ककर नाम लै छियै पठिया जहर तऽ देबे ने करतै दोकान पर लऽ के जेतै एकरा है तोरो नहि छ दिमाग केला झूठे के एकरा परेशानी करै छ हैं भौजी कोनो बढ़िआँ डॉक्टर से इलाज कराउ ने ओकरा हम एकर इलाज कतऽसँ करू हमरा लग पैसा कौड़ी रहितै तब ने नीक डॉक्टर लग लऽ जाकऽ एकर इलाज करैतियै सबटा पैसा कौड़ी तऽ मुठिया के छोटकी राखने छै आ पठिया राखने छै कहबै तऽ ओ नहि देतै आँय ई कमाइ खटाइ छलै तऽ सब परिवारके लागि सोचै छलै आइ भगवान एकरा साथ एहन जे खेल खेललकै तऽ दुःखके घड़ीमे कोइ नहि देखतै एकरा से अहाँ सब बुझियौ ने बौआ अखनी कोइ ने हमरा घरवला के साथ दै है एगो बात कहू तऽ भौजी फ्रूटी भौजी केहन दिलके कसाइ है कहू तऽ अहूँके घरवला है तऽ हाथे मानदान करै छै ओकर घरवला है तऽ एकरा कोनो मतलबे नहि है ओ खाली पैसाके चिन्हऽ वाली औरत है ओकर सदाफल ने बौआ ओकरा अपने मिलतै बुझलियै कि नहि ई तऽ हमर घरवला है एकर साथ तऽ हम देबे करबै भले किछो भऽ जाओ नहि नहि भौजी ओ एहन भऽ गेलै तऽ अहूँ एहन भऽ जायब ओकरा लागल आइ नहि काल्हि भैया ठीक होबे करतै बुझलियै जते सकै छी तते कर अच्छा ठीक है भौजी लू तऽ लू जाउ कीन देबै फ्रूट हमरो दिसन से लिअ पैसा दूटा कीन देबै बेसी के नहि हरान अहाँके नहि करब चल जाउ जाउ फ्रूटी फ्रूटी हाँ, जा ना कीन देतौ जा ना कीन देतौ। भौजी ये छोटकी भौजी फ्रूटी भौजी कथी है ये बाहर निकलू ना ए चलि एलियै पठिया हाँ भौजी चलि एलियै कहलियै बैठू ना देखियौ अहाँ जे कहने छलियै हमरा लागी फ्रूटी आनि दे तऽ हम अहाँ लागी देखियौ फ्रूटी कीन के आनि देलियै ठंडा है ये भौजी केहन बात अहाँ बजै छी ये दोकान वाला तऽ हमरा फ्रिज में से फ्रूटी निकाल के देलकी यऽ एकदम ठंडा या देखियौ ना जे बात है पोठिया अहाँके हम कोनो चीज कहै छी आनि देला तऽ हमरा लगे अहाँ जान प्राण लगा दै छियै ए, ये भौजी जान प्राण केना नहीं लगे हे हम तऽ अहाँ से प्यार करै छी नहि आइ तऽ जान प्राण तऽ लगाबी पड़तै जे बात है पोठिया, जते माया अहाँ हमरा करै छियै ओते हम अहूँके करै छी। आ भौजी एगो बात जे अहाँ बुझै छियै, अपना दुनू कोइ जे प्यार करै छी तऽ ई बात केकरो नहि कहब, केकरो कान कान खबर नहि होइके चाही। हे हम पागल छियै से केकरो कहबै ई बात? केकरो नहि खबर हेतै अपना दुनू के प्रेम करब। हाँ से। आ भौजी एगो बात अहाँ ई कहू तऽ कि भैया अचानक पागल केना भऽ गेलै ये? ये उ पागल भऽ नहि गेलै, ओकरा पागल हम बनौलियै ग। लेकिन भौजी अहाँके ओना नहि करऽके चाही, केनो छल तऽ अहाँके घरवाला छल ने? आँय देखियौ, घरवाला से बढ़ि कऽ अहाँ छियै हमरा लागी, आ अपना दुनू के बीच में कोई औते ने रुकावट बनेला, ओकरा हम मुँह से बत्तर दशा कर देबै। लेकिन जे कहियो भौजी अहाँ दिमाग के बहुते तेज छियै, कानो कान केकरो खबरो नहि भेलै, लेकिन अहाँ अपन काम कइए लेली नहीं भौजी? ये बौआ, हमरे नाम है फ्रूटी, आ फ्रूटी कोनो चीज करे तऽ दिमाग लगा के करे है। एगो बात ई कहू तऽ भौजी, आ बिजली भौजी के छियै ई बात था भऽ गेल तब? आ ओकरा था केना कहतै? ओ बात अपना दुनू कोइ में मानते रहे ने, तऽ ओकरा के कहतै से ओ बुझतै। आ थाओ भऽ जेतै तऽ ओ हमरा कथी कर लेतै? ओकरा आगू पाछू के है? घर वाला है तऽ लटा बोका है पगला। लेकिन बात तऽ अहूँ सही कहै छी भौजी। एगो बात ई कहू तऽ, नाश्ता उस्ता बनेने छी कि नहि? हाँ ये बनौने छी, चलू ने, भूख लग गेल। हाँ ये भौजी, भूख तऽ बहुते किस के लागि गेल। फ्रूटी पीलू ने आधा आधा। नहीं अहाँ पीलू भौजी, अहाँ लागि लेकिन तऽ अहीं पियब ने, हम नहि पियब। हाँ तऽ चलू, हम घरे में पीबै, अहाँ नाश्ता खायब। होते होते चल। देखू, हम अहाँके फ्रूटी कीन देली ने, आब हमरा परेशान नहि करब, अच्छा से रहब घरमे। हम खेतमे जेबै काम करै लए। आब हमरा लग पैसो नहि रहि गेल एको रुपया जे अहाँ जिद धरबै तऽ हम अहाँके फ्रूटी कीन कऽ देब आ किछो कीन कऽ देब। कथी भेल? रोटी सटि गेलो आर से ना आर। तऽ ओहिमे कनि के रहै छै, तऽ आब हम कतऽसँ दऽ? ना ना, आर आर दे, आर दे, आर आर दे, रोटी पेला दे। सुनू ने, हमरा लग पैसा नहि है, जे पैसा छलै से हम अहाँके फ्रूटी कीनिए देली ने। आर पीबो, आर पीबो ना दे, रोटी कह दे छी। हे उठू, चल। ना, हम ना जब क्या ना परेशान दुकान पर रोटी पीवा, रोटी पीवा, रोटी पीवा। चुप, सब चुप, एक शब्द ना। दिमाग खराब कऽ के धऽ देने छै। कभी अपने लेखा हमरो पागल बना के धऽ देबै? एकटा घर में ओते टेंशन रहै छै, ऊपर से अहाँ ओते टेंशन दैत रहै छियै। कथी करू, जीव की मरि जाओ? हम रोटी पीवा, रोटी दे रहा। ये माय के बाप, रोटी दे, ये माय के। रोटी दे, जांच ला, जांच ला, हम पीवा, हम पीवा, पागल। हमें रोटी दे, रोटी, रोटी दे। ऐ, पागल छ कि सनका छ? दिमाग नहीं है का मार छ भौजी के? मारबी ना, मारबी ना, हमर पूरा रोटी पी लेलक, हमरा रोटी दे। हाँ ये भौजी, साचो ने कर फ्रूटी पी लेली अहाँ। अरे करपुटा, कभी मिली हम तोर फ्रूटी से कथा सब डाक फ्रूटी पी के कंडा सारू तक गेला तो आ देख, हमरा रोटी दे पियला, न तो बीमार लग तोरा। हमरा रोटी दे, न तो बकल जेबो मारू। ऐ, दिमाग नाम के चीज अहूँ के नहीं है। अहूँ ओकरा लेखा पागल भऽ गेल छियै। केना के धोखे देली से कहू तऽ? उठू तऽ, चोट लागि गेलै, चोट लागि गेल, उठू तऽ। हे, हम अहाँके गोर लागि कऽ कहै छी, एना जिद नहि धरू, बात बुझैके कोशिश करू ने। सुनै ने कथी कहै छी से? भौजी छोड़ नहीं पागल के, अहाँ घरे जाओ ने, अपने बुआ ढना के अति घरे। यौ बौआ, अखनी जकरा एहन अवस्थामे छोड़ि देबै आ कतौ चलि जेतै, कतौ बौर जेतै, तऽ केकरा खोजि कऽ लाबतै? ए भौजी, अहाँ बुझै छियै ने, अहाँ पागल थोड़ी बुझिए। आइ अहाँके तऽ माते माते आइ देह सोच कऽ दिते। आ मारे चाहे पीटे, ई हमर घर वाला है, हमरा करा केना एहन हाल में छोड़ सकै छी? ये चलू, चलू ना। बेचारी बिजलियो भौजी के कते दुख है। घर वाला निमन छलिया तऽ कते मानदान करै छलिया, अब ओहो पागल भऽ गेल। भौजी, भौजी, ये घरे कोई नहीं छी, घरे या कोई नहीं। छियै पोठिया। ए ओ पहिला ते हल्ला करै छी। अहाँ ओन्नी कथी करै छलियै भौजी? ये हम तऽ अहाँके घर में हल्ला करै छलियै। कहू ने की बात? कल पर बर्तन मोजै छलियै। कथी कहलियै भौजी? कनी खंती दू तऽ, हमरा घरे खंती न है की। ये बुआ, खंती तऽ छलै से चंदन लऽ गेल है के काम करे ला, तऽ कहाँ दऽ गेल है? दूर तोरी के, आइ तऽ हमर दिने खराब है। कते कोई घरे गेल छली मांगल, लेकिन कोई नहीं देलक। लू तऽ भौजी, हम जाइ छी। रुकू ने, एगो अहाँ से काम है। हमरा से काम हब? कोन काम हब भौजी? ये बुआ, ठहरे ठहरे कहब, कनी बैसू ने तऽ कहै छी। ये भौजी, लू लू बैठू कोन काम अहूँके। आब केना करू? अब भौजी कहू कैला हमरा बैठेलियै? अहाँके जे कोनो गप कहब तऽ पितेबै तऽ नहि? देखियौ भौजी, अहाँ पहिने हमरा कहबे नहि केली तऽ हम केना के पिता जेबै? आँय, अहाँ जल्दी कहू, हमरा जाइके हब। सुनू बौ, अहाँ दुलारी नहि हब से अहाँ से बहुते प्यार करे हब। एहन बात अहाँके के कहलक ये ती दुलारी हमरा से प्यार करिए? ये खुद ही अपने हमरा कहलक दुलारी से हम पोठिया से प्यार करै छी। प्यार करै छी? हम ओकरा से प्यार करबे नहीं करै छियै, आ उ केना हमरा जोरे प्यार करिए? हमरा उ बात के मालूम न है। ये बौआ, पहिने नहि छल था ना, आब तऽ था भऽ गेल ने, तऽ दुनू के जोड़ी बड़ नीक सेट खाइत, से शादी बियाह कऽ लू। ये भौजी, आ कथी बजी सी से अहाँके था बा? उ तऽ एक नंबर के छुछुन्नर है, आ ओकरा जोरे हम बियाह करू? ये बौआ, केहन बात बोलै छी? यो एक नंबर लड़की है, बहुते नीक, अहाँके एहन तऽ भेटबो नहि करत। हे, हमरा ओहन बकरी मुँह वाली लड़की हमरा चाहबो नहीं करी, बुझलियै? हम ओकरा से बियाह करबे। हट। अहाँ तऽ कतौ बियाह करबे करब, आ एकरा जोरे कऽ लेब तऽ बड़ मानदान करत, बहुते नीक है। ए भौजी, हम बुझ गेलियै कि उ अहूँ के घूस खिएने अब बियाह करबा के लागी हमरा जोरे नहीं। हम ओकरा जोरे बियाह कहियो नहीं करबे, बुझलियै? हे जो बंठा, नहि करबे तऽ कपार हो जरल। चलना चलना फ्रूटी पीबै। भऽ गेलै, चलू ना। कते तबाह तबाह कऽ के धऽ देने। बैस बैस आरामसँ। देखो, ए अंगने में रहब, अंगना से बाहर कतौ न जाए, बुझलियै? तू जेबे, तू जेबे तऽ हमहूँ जेबो, हमहूँ जेबो तोरा जोरे। अहाँ हमरा जोरे कतऽ जेबै? हम तऽ काम धंधा करे ला जेबै ने। देखो, हमर बात अहाँ बुझे के कोशिश करू। घर में खाना है राखल, खा लेबै, बुझलियै? हम जाइ छियै काम में। हमहूँ जाब, हमहूँ जाब। जिद नहीं धरू। हम न रहबो, हम न रहबो, जाब जो, हमहूँ जाब। गले ला मजनू, सब दिन ओतबे काम होइत रहता है, दोसर काम नहीं है? हमरा घर वाला से इम्पोर्टेंट कोनो काम नहीं है, बुझली हे? घर वाला सिवा तोरा कोनो काम नहीं देखा नहीं त घर वाला के ला ले चल जो कतौ, एनिए दुनू प्रेम करैत रही है। घर है ई आ जेबै कतऽ गई? घर है ये है त घर में काम है से आंख में घा भ गेल हौ। कथी तोर बाप ओतो करेला? माल जाल भूखे डिरिया है दुआर पर। तू जे से बात हमरा कहै छी, तू माल जाल के कुट्टी सानी नहीं लगा सकै छी से? खिबै छौ तोरा फ्री में, से हम खा खा के पल्सर भ जेतै, आ घर के काम धंधा के करतै? दोसर कोई नौकरी आनिएगा दोसर कोई के? ए, एकर मतलब हमरा दुनू प्राणी के खियाबै छी तै लागी तू ताना मारै छी? आइ हमर सामा खराब है तै लागी तू उल्हन उपराग दै छी ने? जते मन हो तते उल्हन उपराग दे, सबटा हम सही लेबै। सही पड़तौ तोरा, आ जे कभी हम बैठ के जे गुजारा कर लेब उ नहीं हुआ देबौ, काम धंधा तोरा करेबे कर। रे कर फटा, तू कहे पद से अथी करे छा, थपड़ी बजबै छा? गई कैले गाड़ी पढ़ै छी गई? तोरा अभी कथी केलको से गाड़ी पढ़ देली चटसीना? गाड़ पड़ै छै ओकरा, छेद लगे हौ तोरे। उ हमर घर वाला नहीं है, ओकरा हम दूगो बात नहीं कह सकै छी गए? ई घर वाला तोहर थोड़ी ने हौ, घर वाला तो पोटिया। घर वाला रहती तू ओकरा मानती ही ना, देखभाल करती ना अच्छा से गए। हाँ हाँ, तोरे हो तो हम का कहै छौ, हमर खूंट में बान्हि ले ना। हाँ, बाल में नहीं तो खूट में। गए, हमरा ले बेसी भाषण नहीं कर, नहीं तो भेले यार मार बने कि यहाँ से छिदुआ जेबही। अब हम जाइ छौ, आबै छौ एनी बाजार से भैंस के घास आनि के कुटी सानी खिया के रेडी कर करै है। रे कर फुटा, तू कले तकै छी हमरा दिस? मुट्ठा चाट देतै, हम पागल भ जेबै घर में दुनू के रोमा कटोरा देख देख कर। एहन नगर नटिन है ना से हेबे। ये सुनू, हम जाइ छी चौरी, भैंसी के लागी घास लाबऽ, बुझलियै? घर से कतौ नहि बाहर जाए, बुझलियै कि नहि? ये भूख लागल यऽ? अच्छा ठीक है, अहाँके हम खाना परसि के खिया दै छी, हमहूँ खा लै छी आ तकर बाद हम चौरी जेबै। अते रहू ने, अते रहू, हम लाबि दै छी। ये ये ई सत्तर खंती खोज ले, लेकिन कतौ नहीं मिलले। आब हम कतऽ जाउ खोज? कतौ नहीं मिलले, की करू नहीं करू? हैं, अइया के सुतल बुझाए? वो इनरजीत भैया ओने कपड़ा है पहनने। रुक त, इनरजीते भैया, इनरजीत भैया। ओ हाँ, के आयो? पूरा नींद में सुतल था, एकदम फोप काती छाया। हाँ, तऽ उघा गेल छली गो। आई हो, अत्ते गर्मी में जे सुतल छा, देख त मचान तू भिजा देलो पसीना से। अरे भाई, गर्मिए है तेहने तऽ हम कथी करिए? आ घरोमे जाइ छियै सुतऽ तऽ मारिखिन औल लगै, पंखोके हवा बड़ गरम दे, ताहि दुआरे हवामे छलियै सुतल। कह ने, की बात? कथी कहलियो भैया? ती तोरा घरे खंटी है ने तऽ कनी दा न, काम है। अरे है तऽ, लेकिन घरे जाइमे कत्ती लागे है के। जो ना घरे से लऽ लिहे। हो भैया हो, अपने से चला ना, हम तोरा घरे केकरा से मंगबे खंती आए? ठीक है तोरा चल ना, हम देबे करब, लेकिन एगो बात कहता, तोर भैया जब पागल भऽ गेल हो हाँ तू देखभाल करऽ वाला के नहीं छी राव, से औरत के भिरा दै छी, बिजली भौजी के बेचारी परेशान रहै छै। आँय हो भैया, ओकरा के के हैरान होय के लागी, उ त अपने से हैरान होय हौ, उ त पागल है ने। ओकरा हम आनि के घरे धऽ दै छियै आ उ भागि भागि जाए तो ओकरा के जेतै पकड़ो? रे तोहर भाई हो, तोहर घर के आदमी है, आ एकरा दिन समय खराब है, घर छोड़ के 1000 बेर भागते तोरा 1000 बेर पकड़ के आना पड़तो, बुझलिए? आयो भैया एगो बात ही कहता, लोग के कथी एके गो काम ले है, आय दोसर काम रही कि नहीं? हम हर सत्थो ओकरे पीछा रहे लागल तो हमर ड्यूटी के करते, आय दोसर कोई आगे कर देता है। रे पोठिया, तू जे ड्यूटी के बात करे छी, बम बम भैया जे नीक छलै तऽ तोरा आओरके लागि कते कुछ करै छलो मालूम हौ? आँय पूरा घरके भार उठेने छलो, आ एकरा दिन समय खराब हो गेल तऽ तू नहीं देखबी तऽ के देखतो? आँय टोलाके पड़ोसी आबिके देखतौ? हो भैया हो, ओकरा हिसाब से जे हम चलबे ने तऽ हमर घर पूरे बिलैत जतै, केना करऽ के आ नहि करऽ के ने से हम बुझै छियै। एगो बात ई कह, तोरा खंती दै के हौ कि नहि? नहि देबा तऽ कह, हम खिन जाके कीन लेबै। अरे तोरा नीक बात समझाबै छी बुझाबै छी, तोरा दिक लगौ? आँय एगो जल्दी कह ने, देबा कि नहि खंती? चल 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 चल, तोरा बुझाइत होतौ कि भैया हमरा खंतिये के लागी ओना बात सुनाबे ला, चल देखी। हाँ चल। भौजी एम्हर कतऽ जाइ छियै? ये बौआ के लऽ जाइ छलियै ढौआ लाबे के लागी। आये भौजी, भैया पैसा पठेलका विदेश से लाबे जाइ छियै? नहीं ये बौआ, नहीं पठेलकै ढौआ, से कोई से कर्जा लाबे जाइ छी। आये भौजी, कर्जा लाबे जाइ छियै तऽ कर्जा लऽ के कथी करबी अहाँ? ये बौआ, हमरा माय के नहि बड़ मोन खराब भऽ गेल है, ताहिके लागी जाइ छलियै कर्जा उठाबे लागी। अहाँके माय के बेसी तबियत खराब भेल हवा से हॉस्पिटल में भरना भेल हवा? हाँ बौआ, बेसी सीरियस भऽ गेल ने ताहि दुआरे। आये भौजी, हम कहने रही से बात अहाँ पोठिया के कहली कि नहीं? हाँ ये बौआ, हम पोठिया के कहली तऽ ई कहे हम प्यार त्यार नहीं करै छी बोलू। हे भौजी, केहनो कऽ के मिलाओ ने, अही बुते होते ई काम। हाँ ये बौआ, अहाँ तऽ कहने छलियै तऽ बात कैलियै, तऽ अभी नहीं माने हेबै तऽ ओहिमे जोर जबरदस्ती करू। आब हम कथी करू भौजी, अही कोनो उपाय बताउ ने आब। ये बौआ, एकेटा उपाय है, एकरा भौजी से बात करबै तऽ मात्रे हैत। अहाँ ठीके बात कहै छी भौजी, आब एकरा भौजिए जोरे हमरा बात करे पड़तै। हेतै बौआ, लू तऽ जा। ठीक है भौजी, जाओ अहाँ। हे भगवान, एके बेर कते गर्मी कऽ देलहुँ छ, कते कड़ा रौद है, मन उन करै छै घास काटैके, आ फेर घास नहि ले जेबै घर तऽ फेर एक सए बात कहिनी कहत हमरा। केहनो तऽ हिम्मत कऽ कऽ घास काटि कऽ लऽ कऽ जाही पड़तै। हाँ बोलू ने यो, कहाँ कतौ आयल छियै? खेत दिसन आयल छलियै। हाँ देखने छियै कि लोक सब आबिके घास काटि लै है। है अबै छी ने, आ होतै एबै तऽ हम खयबै नाश्ता। ठीक होतै, लू राखू। देखै छियै, देखिए ई चुपे चुपे आबिके खेरहीमे घास केना काटै मौगी। आइ रुक तोरा हम देखबै छियौ। जा बिजली भौजी, अहाँ छियै? तोर के हम तऽ कहै छी के है के नहि। हाँ बौआ, हम छी। आ ये भौजी, अहाँके घास काटैके छल तऽ हमरा कहि कहिती ने, आ चुपे चुपे केला चलि एली ग? ये बौआ, देखियौ ने कते रौद छै आ कते गर्मी छै। हम कहलियै फेर अपना खेत जेबै ओते दूरा घास काटै लए ने, तऽ अहीँके खेतमे हम काटि लै छी, आइए टा काटि लै छी, आ फेर दोसर दिनसँ हम अपने खेतमे काटबै। नहि भौजी, घास काटली ओहिके लागि नहि कोनो बात बुझलियै, लेकिन हम तऽ दोसर कोइ समझिके आइ तऽ मारि बैठती अहाँके। कैले बौआ, एहि खेतमे अहाँ घास नहि काटऽ दै छियै केकरो से? घास काटऽके बात नहि भौजी, आब घास काटऽ लए आयल आ ई जते है जे खेरही मूँग सब ई सब उखाड़ि पुखाड़ि के लऽ गेल। ए तब हम कहलियै ओहि कोना पर के एना के एक दिसन से काटि ले न है। या देखलियै, आब देखू नहि अबै छी तऽ इएह ने करेगी। चुपे चुपे आयल रौदामे आ सब काटि के लऽ गेल। अच्छा ठीक है बौआ, एहन बात है ना तऽ दोसर दिन से हम अहाँके खेतमे नहि आबि घास काटऽ, अपने खेत चलि जेबै। अच्छा ठीक है भौजी, नहीं कोनो बात। आ कहली ग देखियो तऽ आइ केहन गर्मी है, एहि गर्मीमे तऽ आराम करऽ चाही ने घरमे, तऽ असगर दोसर के लए के घास काटि ले। यौ बौआ, हम जे गर्मी या ठंडी देखबै तऽ हमर काम धंधा सब के कऽ देतै, हमरे करऽ पड़तै ने। से बात तऽ बुझलियै भौजी, अहीं करबै, लेकिन जान बचा के काम करू की जान है तऽ जहान है, आ जाने नहीं रहती तऽ की करबै अहाँ। से बात तऽ बुझलियै बौआ, नहि देखै छियै एगो जे है मलकाइन घरमे भरि दिना बैठले रहै, आरामे करैत रहै है, कोनो घरके काम धंधा सब नहि करैत रहै छै। आब दुआरि पर माल जाल सब भूखे डिरियाइत रहै छै। आब हम नहि घास भूसा करबै तऽ के करतै? आ ऊपरसँ अहाँके भैयाके तबियतके बारेमे तऽ अहाँके मालूमे यऽ। नहीं नहीं, एकटा बात कहू तऽ भौजी, अहाँ मरि मरि के सब काम धंधा करै छी आ घरमे आइस मौज करै है। कथी करबै बौआ, एक रत्ती घरवला पागल भऽ गेलै ने तऽ हमर वैल्यू कोइ नहि करै छै। भरि दिना घरमे पोठिया जरा हाँ हाँ ठी ठी करैत रहै छै, सबटा मन बढ़ाओल पोठिएके है। एकटा बात कहू तऽ भाभी, कोनो फ्रूटी भाभी के पोठिया जरा चक्कर उक्कर तऽ नहीं है? चक्कर के बात कथी कहै छियै बौआ, दुनूटा तऽ साँइ बहु जकाँ रहै है घरमे। आइ भौजी, आइ एना रहै तऽ अहाँ कुछो नहि कहै छियै? हम ओकरा कहबै तऽ हमर बात मानतै सुनतै, ताहि लागी हम कथो नहि कहै छियै। ओहि सबके जे मन होइ छै से करै छै, खाली हम देखैत रहै छियै लीला। अच्छा छोड़ू भौजी, ओते टेंशन नहीं लियौ। आ कथी कहै, घास काटब नहि तऽ आरामसँ काटि लिअ, हम जाइ छी तनी दोसर खेत दिसन देखै छी। होतै बौआ, होतै, नहि कोनो बात। दोसर दिन से हम नहि आयब। नहीं नहीं आयब, नहीं कोनो बात। जया कथी करू हम घरे निम्न न लगे चिकन को। हमर घर वाली कहलकै न जाए बहरा, कथी करू हम तऽ कथी करू कथी करू। जाइ छी जाइ छी धान रोपे, धान रोपे जाइ छी धान रोपे। धान रोपे कहाँ जाऊ हम? अगना में रोपाई, अगना में धान रोपाई। काकी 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 या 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 पानी पानी चाहिए भगवान पानी। या तू न देबा तो हम अपने भर के धान रोपे धान। काकी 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 पानी या धान रोपे धान। या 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 धान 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 धान। हे भगवान, पागल बना कऽ छोड़ि देतै। देखी तऽ अंगना घर के खून खानि कऽ केहन कऽ देने है। कथी करै छी तू? कहाँ कतौ करै छी, कहाँ कतौ? हम धान रोपै छी, धान खेती पाती करै छी हम। तो अपन मुड़ी गोरि लेने में मोर जोना कोर फुटता तले हमरा दिमाग खराब करै छै। या या तू तू रोपी आ ना, दुनू गोरा मिल के रोपी छी धान। रे कोर फुटता, तोर बाप के खेत होइए, अंगना के खेत बनबै छी बजर वाला। तू तऽ खुद पागल छी ते जो, ओइ जो। लागल हमरो पागल बनबै छै। धान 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 धान। बाबा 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 कैला मारी जे तू हमरा चोट लगे हमरा। चोट कथी? हम तऽ कहै छियै तू मरि जो, आगि लागि जाउ तोरा देह में, कोढ़ी फूटि जाउ। ए भगवानी कहिया मरि जेतै? कोई फुट्टा तू नाच निमन तू नाच निमन जा तू नाच आ निमन छ ई बड़ बढ़िया है ई बड़ बढ़िया है अरे कोई फुट्टा रे पहले जो गोर हाथ धोका गो कल पस हम नहीं धोबौ हमरा हमरा बड़ी शान के लगिया मारैत मारैत हम थेथर भ गेलियै लेकिन एहि कोरि फुट्टा के एको रति असर नहि करै देह में ई धोछिया ही कतऽ गेलै मरै लए छोड़ि कऽ हमरा दिमाग खै रहै छोड़ि देने एकरा आ तऽ जा ना जो ना कलपा ना जबो हमरा निमन लगिया जाइ छी जाइ छी जाइ छी ओ भगवान हो बता बना के हम गलत काम कर लेली हम नहीं बनैती पागल हम बुझती तऽ धान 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 आब धान चाय ढकिया मारि दिअ पड़तै देखी तऽ केहन खुनी खुनी करि देलकै औतै धोछिया तऽ धरतै हमरा कोन मतलब है रे सार रे तू अपना लागी पहिने झक न हमरा लागी केला तू ओते सोची छे रे आय तू अपना लागी झक हमरा लागी ओते नहीं झक बुझलिए एगो बात ई कह त विदेशे में पूरा जिंदगी बितेबे ती सार घरे आके बियाह शादी करबे आय रे सार तू हमर छोड़ न हम केला बियाह शादी करू आय हमरा तो दूगो भौजी हेबे करे जब बीते जाइ छी तब बीते कइने रे आ खाए लागी दे आय तू अपना लागी सोच न घरे जे एबे विदेश से त के दे तू कह के खाए लागी आय तो हमरे घरे एबे मांगे लागी सार अरे सार तू बेसी ओ मत अथी नहीं पाल बुझली हमरा दिन दिन तोरा कहियो ए पठिया अकेले बैठल है केकरा से बात करी है इहे मौका है जाइ छी हमहूँ बात करी सार तू दौए कम दौए के चक्कर में तू जिंदगी खराब कर लेबे और तेले राख फोन हैं? तो तू हमरा के लाइले तो के लागी हम बैठ के बात कर छली दोस्त जोरे आयो पठिया अहाँ के टोक देली त हम बड़ खराब काम कर देली एगो बात ई कह त कोई जे पर्सनल बात बतियाइत रहे तो ये जनाई तोरा कथी जरूरी रे तोरा भगवान एको रति दिमाग देने हो कि नहीं आगे अहाँ एते गुस्सा से केना बजै छी हमरा त अहाँ से पर्सनल बात करे के हबा ने पर्सनल बात कौन पर्सनल बात करे के होगे आय एना अहाँ गुस्सा होके बजै छी त हमरा डर लगे हम नहीं कहब जाओ होते ले हम नहीं डांट के बजबो होते तू पहिने बोल न कथी कह चाहै छै से हम नहीं अहाँ से बहुते प्यार करे छी शादी करे चाहै छी आय दिमाग हो कि नहीं अब पहिने तू अपन ई मुंह देखने छी मुंह आय तोरा से हम बियाह करब ऐसे बनी हम जाके फांसी नहीं लग जाए आ तू केना सोच लेलिए ते पोतिया तोरा जोरे बियाह करतो आय एहन बात केना बजै छी आय हम देखे में सुंदर नहीं छी से हे पहिने तू ऐना में जो आ 3 बाजी अपन मुंह देखिए गन के आ तब तू कहिए बुझलिए बकरी मुंह वाली काहे के बकरा कि नहीं ऐसे तू बियाह करे लागी अभी देखै छी एक चोट कहै छी आदमी बात बुझी ई त कुत्ता से बदतर है भगले ए, देखी तक देखी तक केना मारि देलक हमरा मारि के भागि गेल आय कुछो एकरा हम कहलिए मारि के भागि गेल केना सोच रहल कि तू पतिया एकरा जोरे बियाह करते पहिने मुंह देख के ऐना में गए चिकन से मुंह देख के आ। ओ बा एकरा कथी भले दिया हाथ ठेर गेल ओ बा ई गोर में कथी कटने बा ई त बुझा सांप ही कटने कथी करू अब एकरा सबसे पहिने लऽ जा कथी घरे बाबूजी उठ त ओ बा ओ बा ओ बा भौजी जे पैसा जे हमरा छुटली है उ पैसा तऽ हम अहाँके दऽ देली ने अब उ पैसा के अहाँ जे करू जेना राखू से आब अहाँ जानू भौजी ये कथी करू हम एगो चीज सोचली ग गहना जेवर बना लू ओहि पैसा के हम देखियौ भौजी अहाँके मर्जी अहाँके मन हब तऽ बना लू हम थोड़ी अहाँके रोकने छी आय बनबऽ के लागी ये पठिया छोड़ दियौ नहीं बनेबै गहना जेवर तऽ कथी करबै सब चीज तऽ छितिए तऽ कथी खाली गहने बनाउ हाँ। हम कहै छी ब्याज पर लगा दै छी पैसा ब्याज पर हाँ भौजी ब्याज पर लगा देबै ने तऽ ठीको होते लगा दियौ काल्हि खन अपने दुनू कोइ के नीक हैत हाँ आ देखियौ एगो बात सिखा दै छी जेठकी जे पूछत कहूँ से खर्चा बर्चा ला पैसा दू तऽ अहाँ कथी कहबै हमर से लिए नहि आयल है आई भौजी हम ओकरा केला देबै आँय उ हमर है के आइबो करतै तऽ हम कहबै अभी हमरा लग पैसा आइले नहीं, बुझलियै? जेकर बहू उ देतै ने ओकरा कमा के। यौ भाभी कथी भऽ गेल? हे, हमरा खसी मांस खायके मन करे है, जाउ ने लेने आब 2 किलो। खसी मांस खायब तऽ एना करू ने, ओहिमे से हमरा 2000 रुपया दू, हम अहाँके लागी खसीके मांस आनि देब, हम अपना लागी एगो क्वार्टर के बोतल आनि लेबै। ठीक है, आइ पी लू, आइ दिन से कहियो नहि पियब, बुझलियै? तऽ ओते भौजी लाउ तऽ ने पाइ। पटिया भौजी, ए भौजी। भैया हाँ। कथी भेलै एकरा? ए, पागल छ तू सब। लेकिन हम चोरी में से आबै छली, बुझली कि नहीं? एकरा देखलियो अचानक बेहोश भए, देखै छी तऽ एकरा गोर में साँप काटि लेने, बुझलियै? साँप काटि लेने है? हाँ हाँ। तऽ साँप काटि लेलकै तऽ एकरा लऽ के अयला, ओतहि छोड़ि दितऽ ने। ए, तू सब पागल छियै? साँप जे कटलकै ओकरा हम ओहि लए केना छोड़ि देबै रौ? एकरा लऽ के जाय पड़तै हॉस्पिटल। अहाँ जे साँप साँप डिरियाइ छियै से आँखिसँ देखलियै ओकरा साँप कटैत, आ हॉस्पिटल के जे नाम लै छियै ओहिके लागी पैसा चाही ने। है के अहाँके पास में पैसा तऽ लऽ जाउ, हमरा तऽ फुटी कौड़ी नहि है। नहीं नहीं, एगो बात कहू तऽ भौजी, अहाँ जे एहन बात बजै छियै कि एकरा जान से बढ़ि के पैसा या? हो चंदन भैया, एगो बात ई कहत, जान से बढ़ि के है या नहीं है, घर में धौआ रह के चाही तब ने एकरा देबी इलाज करबे के लागी धौआ। आइ नहीं नहीं, एकटा बात कहत, ढौआ नहीं अखनी घर में तऽ की ई मरि जेतै? एकरा इलाज के जरूरी, जतऽ से मन हो ततऽ से ला। ये बौआ, अहाँ के ते माया दया लगे है नहीं तऽ अहीं जाउ इलाज करा देबै, आ हमरा तऽ एक माथा नहीं चाटू। और कहू साँप कटला से आदमी मर जाए है? चूना लगा दियौ ने ठीक भऽ जेतै। ई सब दिन तक काम करे डरे भान करे है, से काम नहीं करऽ पड़त। दिमाग नाम के चीज है कि नहीं है? अहाँ आदमी छी के पकल छी? साँप कटला से आदमी नहीं मरे है। हे, उ मर जेतै तऽ ओकरा लए के कमतै? हम तऽ भगवान के हाथ उठबै छी, उ कहिया मरि जाए। रे पटिया, उ ओकर सौतीन हेतै एना बजे, आ तोरा लागी तऽ दुनू भाभी एक समान हो ने, तू एना केला बजै छी रौ? जल्दी से एकरा लऽ चल हॉस्पिटल। ए लऽ जाय के तऽ तू लऽ जा ना, एगो बात आरो कहि दै छियौ, हमरा लागी ने ई भौजी ई नहीं। ए, दिमाग नहीं हो रहा? दिमाग रीति तैयारी दिए। रे तोरा सब जगह पत्थल दिल के आदमी हम नहीं छी, बुझली कि ने? हम इलाज करेबी, तो सब नहीं करेबी। तऽ इंसान नाम के चीज नहीं तोरा आदमी की। हाँ जाने, इंसान नाम के चीज नहीं हम तो हमरा। बुझे। तो हमें हाँ तो जाना इलाज करा दिया। बेसी पैसा भऽ गेल है, जानो ओकरे में फेंक देबै। चलि गेलै यै? हाँ चलि गेलै भौजी। हमरा तऽ बुझाय दुनू के चक्कर चले है, तब ना ओकर फिक्र है होते। हाँ ये भौजी, हमरो तीने बुझाय कि दुनू कोई के चक्कर चली की। साँप कटल के नहीं दोछिया है के? हाँ। हम तऽ कहै छियै रस्ते में रह जाए, हॉस्पिटल तक नहीं जा सके। हाँ ये भौजी, ई जे मर जाते ने तो अपना दुनू कोई के बीच में तो कोई नहीं टेंशन देते ने, कोई नहीं तो बचते। आ भैया तो पागल है, आ वो जे मर जाओ तो ठीक रहते, तब दुनू कोई ऐश मौज कराओ। हे छोड़ी सब टेंशन, देखियो 2000 रुपया दै छी, जाउ मांस लऽ लेब। आ कथी कहै छी अहाँ लेबै से लऽ लेब पिए वाला। होते होते लऽ के आओ। ई सब दिन मरवा जरो हमरा। हाँ जाओ ना, जल्दी ला के आओ पैसा। आई खसी खेबै और ऊपर से दारुओ पीबै, दिए एकदम मस्त लगते। जल्दी ला भौजी पैसा ये। जा भैया के फोन है। हाँ भैया, हाँ पैसे लगे जाए छियै बैंक, भैया लगेबो। माई के मन केना हो के ठीक है ना, तहिया जाए छियै लगा दिए के लागी। हेतै भैया ला तऽ इलाज बढ़िया से माई के कराबऽ, हम अबै छियै ला। बुझिए, अहाँ हिम्मत करू ने, कुछो न होतै, हम छी ने, सब कुछ ठीक भऽ जेतै। अहाँ हिम्मत नहि हारू, बुझलियै कि ने? कुछो न होतै। पानी पानी नहि पियब, चलू ने पहिने ओतऽ हॉस्पिटलमे, वही लए पियब। चंदन, कथी भेल भाभी के? ए भौजी, कथी कहै छी? भाभी के साँप काटि लेलकै। हाँ ये साँप काटि लेलकै तऽ गोरे गोरे लऽ जाइ छै एकरा, कोनो गाड़ी घोड़ा कऽ लेती ने। ए भौजी, कथी कहै छी? कते गाड़ी वाला के कहलियै, कोई नहि आबै वाला भेलै। जाइ छी ओहि लए मेन रोड पर, कोनो गाड़ी पर चढ़ा के लऽ जाइ छी। एकरा लेके जाइ छी तऽ एकरा घरे ककरो नहि जानकारी करेलियै से। ये भौजी, एकरा घर के आदमी के कहली ग, लेकिन सबके दिल पत्थल जकाँ है। कथी कहबै? कहीं मरि जेतै तऽ मरि जेतै, लेकिन हम सब नहि जेबै इलाज करबऽ के लागी। एकरा एहने छोड़ि दियै, हम लऽ के जाइ छी। हेने नहि जाउ बुआ, भने नहि जाउ, एकरा घर के आदमी नहि लऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै? हाँ भौजी, एकरा लऽ जाइ छी। आ कथी कहू, उ सब तऽ इहे चाहे कि एकरा कुछो भऽ जाए, कि ओकर सारा संपत्ति पर हमसब कब्जा कऽ ली। हेतै बौआ, एकरा जल्दी लेके जाउ, कनि बिख लागि जेतै, जल्दी एकरा दवाइ करा देबै। हेतै भौजी, हम एकरा लऽ के जाइ छी, नहि तऽ देखै छियै बिख चढ़ि जेतै बेसी। हेतै हेतै। टेंशन से कते माथा दुखाई है, आ कथी करू से पठिया हमर होतै? पठिया तऽ घमबो नहीं करी है। कोन उपाय लगाउ कि पोठिया हमर होतै। दिमाग नहि काम करैए। हे भगवान, टेंशन से तऽ हमर माथा फाटल जाइ है। कोन उपाय लगाउ, पोठिया बिना हम रहियो नहि सकै छियै। जाइ छियै 1 किलो मांस लऽ लेबै आ लेगो पीस लऽ लेबै आ दुनू प्राणी एक एगो थरिया में खैबै, बहुत बढ़िया लगतै। लेकिन जेतकी के भौजी के तऽ साँप कटनी आ उ जे मरि जाओ तऽ एगो तऽ टेंशन भऽ जेतै। लेकिन नहीं कोनो बात, ओकर मुर्दा लाश रहती नहीं घर में पड़ल तऽ नहीं टेंशन लेबै, लेकिन लेग पीस खेबे करबै, मांस खेबे करबै। हम जाइ छी खसी वाला के नहीं मुंह पर 2000 रुपया मारबै आ फटाक दानी मांस लेबै आ दौड़ते चलेबै। देखै छी आई रो पैसा काहे रो आई अहू जेबी में न है, छिलका में देखिए रो बा रो पैसा ना जेबी में रो तो तू तो गिर नहीं पड़ले पैसा देखिए पैसा। ये माय के माय गई अखन तक ने एलै। हमरा मन में तो छटपटी धऽ लेने है, कखनो ते मांस लऽ कऽ से हम खेबै, कते नीक ओकर छला लगतै खाय लए खस्सी मांस के। आदि धऽ देबै थुरि कऽ, जीर मरीच गरम मसाला जमा बुकि लेबै आ तखन प्यार से बनेबै, अकेले खा लेबै 2 किलो मांस। एक बार फोटो के नहि देबै, अभी तक नहि अबै है। माय के माय मुँह में तो पानि चलि गेलो। जाइ छै मसाला पहिले पीस लै लए। भौजी भौजी ये की कहू आ ये कहाँ बा मौसी है? ये भौजी ये की कहू, ये जाए चलिए तो मौसे लावा लागी, कत नहीं कत रास्ता में 2000 रुपया गिर पड़लै है। गे माय गे माय गे मुँह में पानि चलि आयल छल मौस के नाम सुनि कऽ। रे कोर फुटा के नंगा पैसा हरा देली। हम थोड़ी जान के हेरेलिया, हमर जेबी छलिए फाटल, कत नहीं कत 2000 रुपया गिर पड़लै, हम ओते देखू नहीं सकलियै। कते सपना सजने छलियै मौस भात खेबै। हम कथी खेबै, तोहर कोर करै छी खेबो कर फुट्टा। हमरा भौजी कथी बुझाय हबा, जतकी भौजी नहीं छला से बुझाय मरि गेलियै नहीं, ओहि दुआरे भगवान रोकि देलकै हमरा आरके मांस खाय लागी। ये हमरो तो एहने बुझाय है जनू मरि गेलै। कोई बात नहीं, जाओ फेर से जाओ मांस लकाओ, जाले लहास घर औतै ताले कऽ कऽ खा लेने रहबै। गे है पाप लिख, उ कथी दोसर घर के है अपने घर के है ने, अपना घर में जे आनि के खैबे अभी तऽ पाप नहीं लिखता के आँय? हाँ ये हम बुझि गेली, आ भौजी पर अहाँके तरेक लगैया। अरे एक के कोनो बात नहीं, एगो बात ई कहू तऽ देखियौ लहास जे अयतै आ ओकरा आगू में जे हम मांस के हड्डी तोड़बै तऽ बढ़िया बुझाय आँय? कोई फुटा ओहिसँ पहिले तऽ हम रहबै खा लेने करह चोटि लेने रहबै। आ धोखो से जे गौवा के मालूम होत तऽ भात पानी तऽ काटि देत। कते मन लागल छल खसी मांस नहि होतै तऽ आइ हम खाने नहि बनेबै, जो भूखले राखि देबो। देखियौ भौजी एना करू, लहास जे अयतै ने तऽ ओकरा जाके दाइ फूकि देबै आ तब अहाँके 2 किलो कथी 4 किलो मांस आनि देब। पोठिया हम टोलबैया के सबके कहि दिए कठियारी जाय के लागे से बिजली मरि गेला। दूर के पहिने तऽ लहास के आबऽ दै ने तब जाके कहबी ने, ती ओहिसे पहिने जाके कहि देबी तू आइ। कोई बात नहीं, मांस नहीं भेलै तऽ कथी भेलै, परोड़ लागू ना तरुआ तरि लेबै दुनू दियर भुजाइ खा लेब। तऽ पैसा देबै तब ने। ये तो वो पैसा नहीं होतो फुट्टा। तो ये तो संग में कथी यार तो पैसा रे हैं?